आजुक मैथिली कार्यक्रममे हम अहाँक स्वागत करि रहल छी। अहीँके कार्यक्रम अछि आशा की ज्योत। हम विश्वास करैत छी जे अहाँ सब अखन सुनबाक लेल तैयार होयब, मुदा परमेश्वर अहाँ सबके आशीष देत एहि बातक हम अहाँके आश्वासन दऽ रहल छी। किएक तऽ पिता परमेश्वर कहैत छथि, पवित्र पोथीमे लिखल गेल छै कि जे केओ हमर आदर करत हम हुनक आदर करबनि। एहिसँ पहिने कि हमरा लोकनि आगाँ बढ़ी, अहूँ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी, तकरा बाद आजुक अध्ययन आरम्भ करब। हे पिता परमेश्वर, हम अहाँके धन्यवाद दै छी प्रभु, जे आजुक दिन एक बेर फेर अहाँ हमरा सबके ई मौका देलहुँ कि अहाँके सामनामे आबि कऽ अहाँसँ प्रभुजी किछु मांगी। प्रभुजी, हम अपन श्रोता भाय बहिनीके लेल मांगि रहल छी प्रभु, जे अहाँ हुनका जीवनमे, हुनका जिंदगीमे कोनो तरहक तकलीफ छनि, कोनो तरहक विषाद छनि प्रभु, ओहि सबटा तकलीफके वा विषादके अहाँ दूर कऽ दियौक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। एहि अध्यायमे हमरा लोकनि याकूबक जिंदगीक महान अध्यायके अध्ययन करब, किएक तऽ बहुत दिनक बाद पिता परमेश्वर एना कहियो पूत आ पिताके एकठाम जौर कऽ देने छथि। आ देखियौ केहन समय अछि, चारो दिस अकाल पसरल छैक, एना कहियो अकाल तांडव करि रहल अछि। एतेक महान अकाल, एतेक गंभीर अकाल अछि जेकर वर्णन करनाइ मुश्किल अछि। बहुत लोकनि, वैज्ञानिक लोकनि कहैत छथि कि एहि तरहक अकाल संसारमे आजुक दिन धरि कहियो नहि पड़ल रहैक, मुदा आइयो नहि पड़ल छैक। अकालक कालमे पूतक अवसर भेटलनि जे अपन पिताके ओ सेवा करथि। पछिला अध्यायमे ओ अपन पितासँ भेंट केने रहथि, मुदा आजुक अध्यायमे हमरा लोकनि देख रहल छी जे अपन पिताके सेवा करबाक लेल ठाढ़ होइत छथि। तहन देखियौ एकटा एक कतेक महान प्रसंग अछि। तहन पिता परमेश्वरक अध्ययन करू, एना कहियो पवित्र पोथीके अध्ययन करू, तहने अहाँ एहि बातके बुझि सकलहुँ हेँ। पवित्र पोथीमे बतायल गेल छैक कि जे केओ हमरासँ प्रेम राखत हुनका जिंदगीमे कहियो शर्माबैके अवसर नहि एतनि। प्रभु यूसुफक जिंदगीमे बहुत बेर एना कहियो कि कल्पना करलखिन, हुनका एना कहियो कि यूसुफक जिंदगीमे बहुत बेर एहि तरहके बात आयल रहैक जाहि बातसँ हुनका जिंदगीमे तकलीफ बहुत भेलनि। मुदा एक बादो यूसुफ अपना जिंदगीमे कहियो परमेश्वरसँ अलग नहि भेलाह। एहि बातक महानता हमरा लोकनि हुनकासँ देख रहल छी, एना कहियो हुनका जिंदगीसँ देख रहल छी। महानताक काज करि रहल छथि, तेँ आब ओ चाहैत छथि जे अपन बाबू आ भाय लोकक फिरौनक नजीक सन्मुख प्रस्तुत करियनि। आउ तहन पहिल पदक देखी जे एहि पदमे की बतायल गेल छैक। एहि अध्यायमे याकूब एकटा पूर्ण विश्वासीके रूपमे उपस्थित होइत छथि। आब अकाल और गंभीर रूप धारण कयने जाइत अछि। एना कहियो अकालक रूप और बढ़ले जाइत अछि, हुनक रूप और विकराल आ भयानक होइत जाइत अछि। आ सम्पूर्ण संसारक लोल कनान और मिस्र देशक दिस नजर कयने रहत, कारणे अकालक गंभीरता और ओहि बातक तबाही लोग देख कऽ ऐसा अचंभित करैत रहत कि ओतक लोग कोना कऽ जीवित छथि। एहि बातक बहुत विद्वान लोग कहैत छथिन, मुदा एहि बातक अहूँ बुझि सकलहुँ हेँ कि अकालक कालमे लोक सब कोना कऽ घबराबैत छथि आ कोना कऽ परमेश्वरसँ अलग होइके सेहो इच्छा करैत छथि। लोक कहैत छथि कि परमेश्वर हमरा आब की मदद करता है, किएक तऽ हम अकालेमे पड़ल छी, आब की खायब, कोना कऽ जियब, ई सबटा बात हुनका मनमे आबैत छनि। उत्पत्तिक पोथी 47 अध्यायके 1 पदमे एहि तरह बतायल गेल छैक, तहन फिरौनक लग आबि कऽ यूसुफ समा देलनि जे हमर पिताक लग जे किछु रहनि, गाय बैल भेड़ बकरी, ओहि सब वस्तुक लग ओ सब कनानसँ एहिठाम आबि चुकल छथि आर ओ सब अखन गोसेन देशमे छथि। गोसेन जे रहे ओहि देशक एकटा छोट भाग रहैक। अर्थात आब यूसुफ अपना पिताके अपना भाय लोकक ओतऽ फिरौनक सन्मुख उपस्थित करऽ पर इच्छा छलनि। हुनका आब इच्छा रहनि कि अपन भायके ओतऽ प्रस्तुत कऽ दियनि, हुनका सन्मुख प्रस्तुत करऽमे सँ पहिने ओ अपन बाबू आ भाइके ओतऽ गोशेन नामक देशमे राखि देने रहथि। ई गोशेन देश ओहि देशक एकटा छोट जगह छल, मुदा ओ देश बड्ड नीक आ ओतऽ बहुत पैघ चरवाहाक खाना रहै, एना कहियौ चारागाह रहैक। ओतऽ अपन गाय बैलके ओ खूब नीकसँ चरा सकैत रहत, किएक तऽ ओतऽ बहुत बड़का मैदान रहैक। ओहि मैदानमे गाय बैलके चरायल जा सकैत अछि। देखियौ, पिता परमेश्वर हुनका सबसँ जाइसँ पहिनहिए ओतऽ सबटा बातक इंतजाम कऽ देने रहथिन। इहो बातक हमरा लोकनि देख रहल छी। फिरौनक लग समाद देबाक लेल आबि रहल अछि। तहन ओ अपन भाइमे सँ 5 गोटेके लऽ कऽ फिरौनक सन्मुख उपस्थित कऽ देलखिन। तहन फिरौन हुनक भाइ सबसँ पुछलनि जे अहाँक धन्धा की अछि, अहाँ सब की काज करै छी? ओ पुछलनि। ओ सब फिरौनके उत्तर देलनि जे अहाँक दास हमरा लोकनि चरवाहा थिकहुँ हँ, जेनाकि हमर पितोजी आ दादोजी सेहो चरवाहा रहथि। एहि देशमे हमरा लोकनि परदेशी जकाँ रहबाक लेल आयल छी, किएक तऽ अकालक कारणे ओतऽ कनानमे चारागाह बड्ड कम भऽ गेल छनि, किएक तऽ एहि दुआरे हमरा लोकनि एहि देशमे आयल छी। अपन दासक एहिठाम रहबाक आज्ञा दिअ। ई बात ओ फिरौनसँ कहलखिन कॉल जोड़ि कऽ। उत्पत्ति 47 अध्यायके 2 पदसँ लऽ कऽ 4 पद धरि एहि बातक बतायल गेल छैक। आब ई सुनलाक बाद यूसुफक फिरौन कहलनि जे अहाँक लग सम्पूर्ण मिस्र देश अछि, जहाँ जहाँ अहाँ चाहै छी, जतऽ अहाँ चाहैत छी, अपन बाबू आ अपन भाइ सबके अहाँ अवस्थित कऽ दियौ, व्यवस्थित कऽ दियौ। एहि बातक आज्ञा हुनका दऽ देलखिन ओतऽक राजा अर्थात फिरौन। लोकक राखि सकलहुँ हँ। आब एहि बातक हमरा लोकनि एहि तरहे बाजि सकैत छी जे इसराइलक धियापुताक ओतऽ बहुत अधिकार भेट गेलनि, जे अधिकार बहुत मिस्रियो लोकक नहि भेटल रहनि, या एना कहियौ हुनको नहि रहनि। मुदा एहिठाम हमरा सब आओर एकटा बातक देखब वा कहब कि देखियौ, परमेश्वर जेना हुनका दर्शनमे आबि कऽ याकूबसँ कहने छलखिन कि जँ हम मिस्रोमे चलि जायब तऽ ओतौ हम अहाँक संगे रहब। एहि बातसँ एकटा बात प्रस्तुत होइत अछि, सत्यापित होइत अछि कि परमेश्वर हुनका संगे ओतौ रहथि। ओ थिक प्रभु परमेश्वर अपन वाचाक अनुकूल इसराइलीक वंशजक रक्षा करैत छथि, किएक तऽ इब्राहिमसँ, इसहाकसँ आ याकूबसँ ई वाचा बान्हने रहथि कि हम अहाँक रक्षा करब, अहाँ जतऽ जायब ओतऽ हम अहाँक संगे रहब। ई बात ओ अपन ई तीनो टाके कहने छलखिन। आ इसराइली 12 गोत्रक मरण, एना कहियो पोषण एहि अकालक मध्यमे ओहिठाम फिरौनक राजमे भऽ रहल अछि। ओतऽ भरण पोषण करबामे कोनो तकलीफ नहि रहनि। एहि दुआरे देखियौ पिता परमेश्वर हुनका सबके बचा कऽ ओतऽ लऽ गेलखिन। देखियौ कतेक महान उपाय पिता परमेश्वर हुनका सभक जिंदगीमे कऽ देलखिन। एहि तरहक उपाय मित्रवर अहूँके लेल भऽ सकैत अछि। मान लियौ जँ अहाँ पिताक पूत छी, अर्थात जँ पिता परमेश्वरक अहाँ अपना हृदयमे स्थान देने छी, तऽ ई बात अहूँके लेल भऽ सकैत अछि। आब यूसुफ अपन पिताजीके ओतऽ फिरौनक सन्मुख उपस्थित करऽवला छलाह। आउ तहन 7 पदक कनेक देखियौक ओतऽ कोन तरहे बतायल गेल छैक। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे संगे अहूँ खोलि कऽ देखियौ उत्पत्तिक पोथी तकर 47 अध्याय आ तकर 7 पद। तहन यूसुफ अपन पिता याकूबके आनि कऽ फिरौनक सन्मुख ठाढ़ कयलथि और याकूब फिरौनके आशीर्वाद देलखिन। देखियौ एहिठाम कतेक महान दृश्य उपस्थित भऽ रहल अछि। देखियौ जिनका ओतऽ आबैयोमे डर लागैत रहनि, एहिठाम देखियौ पिता परमेश्वर हुनका कतेक इज्जत दऽ देलखिन। यह थिक परमेश्वरक योजना, यह थिक पिता परमेश्वरक प्यार करैके इच्छाके फल। एहिठाम याकूबक आशीष प्रभु परमेश्वरक गवाहीक रूपमे प्रयुक्त भऽ सकैत अछि। ओ एकटा गवाहीक काज करि रहल छथि। फिरौन याकूबसँ पुछलनि जे अहाँके कतेक उम्र अछि। उत्तर हमरा लोकनि देख सकलहुँ आगाँ। ई बात 47 अध्यायके 8 पदमे लिखल गेल छैक। प्रभुक काज अब एहिठाम याकूब और यूसुफक जिंदगीमे भेनाइ बड्ड स्पष्ट रूपे आरम्भ भऽ गेल छनि। एहिठाम हमरा लोकनि देख सकैत छी याकूबक जिंदगीमे पिता परमेश्वर बड्ड स्पष्ट रूपे उपस्थित होइत छथि, किएक तऽ ओ फिरौनक लग जहन ई बात कहलखिन तहन ई बात होइत अछि। ओ फिरौनके उत्तर देलखिन जे ओ 130 बरखके छथि। आ ओ कहलनि जे ओ जखन हम एहिठाम छलहुँ हँ ताहि कालमे हम छलहुँ हँ अपन पिता इसहाकसँ आशीष प्राप्त कयने रहौँ। आब एहिठाम एकटा बात बड़ ध्यान देबऽ जोग अछि जे याकूब अपन गलतीके स्वीकार करैत छथि, मुदा ई एकटा बड़ पैघ बात अछि। पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छै कि जँ अहाँ अपन गलतीके स्वीकार कऽ लेबै तऽ निश्चित रूपेण पिता परमेश्वर अहाँके माफ कऽ देथिन। एहि बातमे कनिको संदेह नहि अछि। ओते ओ आयल छलाह ताहि कालमे हुनक अवस्था 130 बरखके रहनि। देखियौ, याकूब आब बहुत वृद्ध भऽ गेल छथि आ जहन हुनक मृत्यु भेलनि ताहि कालमे हुनक उमिर 147 बरखके रहनि। तकरा बाद अर्थ इएह भेलनि जे 17 बरख धरि ओ तो अपन उमिर बितौलथि, अर्थात ओतऽ ओहि देशमे मिस्र ओ 17 बरख धरि रहि गेलाह। एहि बातक हमरा लोकनि देख सकलहुँ हँ वा गिनती करि कऽ जोड़ि सकलहुँ हँ। बहुत विद्वान एहि बातक कहै छथि जे यूसुफक जीवित मिललाक बाद खुशीसँ ओ आओर 17 बरख धरि जीवित रहि गेलाह, किएक तऽ हुनका बिनु बहुत बीमार रहैत छलाह। मुदा जहन पूतक मिलैके खुशी हुनका हृदयमे भेटलनि तकरा बाद ओ आरो 17 बरख धरि जीवित एहि संसारमे रहथि। आगूक पदमे एहि तरह बतायल गेल छैक, आर याकूब फिरौनके फेर आशीर्वाद दऽ कऽ ओतऽसँ चलि गेलाह। एहिठाम देखियौ, याकूबके एकटा प्रयुक्त वृद्धके रूपमे उपस्थित कयल गेल छनि। एना कहियो एकटा महान परमेश्वरक दासक रूपमे हुनका उपस्थित कयल गेल छनि। ओ फिरौनके आशीष दऽ कऽ आशीर्वाद दऽ कऽ ओहिठामसँ चलि गेलाह। फिरौनक आज्ञा मिललाक बाद यूसुफ अपन भाय बाबूके ओतऽ खूब नीक जगह अर्थात खूब बढ़िआँ जगहमे राखि देलखिन, जतऽ ओ राखैके इच्छा छलनि। आर ओ हुनक घरानाके व्यक्तिगत रूपे ओहिठाम सब किछुक इंतजाम कऽ देलखिन, जाहिसँ हुनका भोजन वस्तुके कोनो तरहक घटी कमी नहि होइन। ओहि सबटा बातक इंतजाम ओहिठाम जाकऽ कऽ देलखिन, जाहिसँ हुनक परिवार आ हुनक पिताजी याकूबके कोनो तरहक दिक्कत नहि होइन। एहि बातक अहाँ 47 अध्यायके 11 पदमे पढ़ि सकलहुँ हँ आ बुझि सेहो सकलहुँ हँ। अब तऽ अहाँ एहि बातक बुझैत होयब कि कोना परमेश्वर हुनका ओतऽ विदेशोमे जाकऽ परदेशोमे जाकऽ मदद करि रहल छथि। रमासेकक जे भूमि रहैक ओ भूमि गोसेन देशक मध्य रहैक, मुदा मुख्य रूपे मिस्र आ कनान देश ई दोनो देशक चर्चा विशेष रूपे कयल गेल छै। कारणे भौगोलिक दृष्टिकोणसँ ई दोनो देश एना कहियो विद्यमान एखनो धरि अछि। अब हमरा लोकनि किछु एहन बातक देखब जाहि कारणे याकूब कनानेके थिकाह होइत ओते किएक ओ जायके इच्छा राखैत रहथिन सेहो हमरा लोकनि बुझब। किएक तऽ जँ केओ संकटक कालमे किछु एहन वस्तुक मांग करैत छथि जाहि वस्तुक मांग नहि करबाक चाही तऽ ओ नीक एना कहियो या सामयिक व्यक्ति नहि छथि। मान लियौ जँ केओ तकलीफमे पड़ल छथि, हुनक तकलीफक कारणे जँ हुनकासँ फायदा उठेबै तऽ ई बात नीक नहि अछि। एहि बातक हमरा लोकनि गामोपर देखैत रहैत छी कि जँ केओ तकलीफमे पड़ल छथि आ हुनका लग कोनो कीमती वस्तु छनि तऽ मान लियौ 100 टकाके छै तऽ लोक कोशिश करत कि ओ वस्तुके 10 टकामे हम खरीद लियै। एहि तरहक मानसिकता हमरा सभके होइत अछि। ई बात नीक नहि अछि, किएक तऽ हुनक बातक हमरा लोकनि एहि बातसँ नहि मिला सकलहुँ। ओहि देशमे भोजन वस्तु नहि रहैक, किएक तऽ ओतऽ भयंकर अकाल पड़ल रहैक, जाहि कारणे मिस्र आ कनान दोनो देश बड्ड तबाह भऽ गेल रहैक। एहिठाम देखियौ, अकालक कारणे ई दोनो देशमे मिस्रोमे आ कनानमे खूब भयंकर स्थिति भऽ गेल रहैक। तकरो हमरा लोकनि देख सकैत छी 47 अध्यायके 13 पदमे। ओहि अन्नक बदलामे जे ओ सब मोल लैत रहथि ओ खूब टाका जमा कयलथि आ फेर यूसुफ ओहि सबटा टाकाके फिरौनक भवनमे पहुँचा देलखिन। 47 अध्यायके 14 पदमे ई बात बतायल गेल छैक। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि कऽ एहि बातके पढ़ि सकलहुँ। ओहि अन्नक बदलामे जे ओ सब मोल लैत रहथि ओ खूब टाका जमा कयलथि आ फेर यूसुफ ओहि सबटा टाकाके फिरौनक भवनमे पहुँचा देलखिन। आब आगूके स्थिति बड्ड गम्भीर होइत जाइत अछि, कारणे अकाल अपन आरो विकराल रूप धारण करैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देख रहल छी जे ओतऽ कतेक गम्भीर अकाल पड़ि गेल रहैक। जेना यूसुफ दर्शनक बात फिरौनके कहने छलखिन, एहि कारणे ओ सभटा पूर्ण भऽ रहल अछि। आब तऽ यूसुफक लग आबि कऽ ई बजनाइ आरम्भ लोक कऽ देने रहैत कि आब हम अहाँके टाका कतऽसँ रहब, की हमरा लोकनि भूखले मरी। ई बात ओतऽ आबि कऽ ओ यूसुफसँ कहनाइ आरम्भ कऽ देलखिन। तहन यूसुफ हुनका सबके की उत्तर देलखिन कि जँ अहाँके लग टाका अछि तऽ हमरा एहिठाम दरबारसँ आबि कऽ अहाँ अन्न लऽ जा सकलहुँ हेँ। ओ एहि तरहक कथा किएक करलखिन वा किएक बतौलखिन? किएक तऽ ओ अपन स्वामीसँ गद्दारी करैवला मनुख नहि छलाह आ नहि ओ अपन पदक दुरुपयोग करैवला मनुख सेहो छलाह। तैँ पवित्र पोथीमे बेर बेर बतायल गेल छैक कि यूसुफ परमेश्वरक संग रहैवला मनुख छलाह। देखियौ कतेक महान बात अछि। कहियो कहियो जँ हमहूँ एहि पदक ऊपर विचार करैत छी तऽ हमरो बड्ड नीक लागैत अछि कि यूसुफके विषयमे बतायल गेल छैक कि ओ परमेश्वरक संगे रहैवला मनुख छलाह। तऽ अपन अपन पशुके लऽ कऽ आउ, हम अहाँके अन्न देब। तहन लोकसभ अपन अपन पशुके लऽ कऽ ओतऽ आबैत रहथि आ ओ पशुक बदलामे हुनका सभक अन्न दैत रहथि, किएक तऽ हुनका सभक लग आब टाका पैसा नहि रहनि, से सभटा खर्च भऽ गेल रहनि, एना कहियो खतम भऽ गेल रहनि। ई बरख बीत गेल। एहिमे तऽ कनिको सन्देह नहि थिक जे अकालक बड्ड गम्भीर होइत अछि, मुदा लोकसभ अपन अपन जान बचेबाक लेल अपन अपन गाय बैल बकरी एना केओ जे किछु हुनका लग रहनि ओ दऽ कऽ तकरा बदलामे अन्न ओतऽसँ लऽ जाइत रहथिन। ई सब ओ सब अकालक गम्भीरताके कारणे कयने रहथि। प्रभु एहि बातक ओतऽ एना कहियो इंतजाम कयलथि जे अद्भुत रहैक, एहिमे कनिको सन्देह नहि थिक। देखियौ एहि तरह ओ अपना जिंदगीमे आगाँ बढ़ैत छथि। अब याकूब के ओतऽ रहैत रहैत 17 बरख भऽ गेल रहनि। याकूबक अवस्था आओर गिरल जाइत रहैक, मुदा एहि तरह ओतऽ अकाल बढ़ल जाइत रहैक। एना कहियो आ तो भविष्यवाणी जे कयने रहथि से पूरा होइत गेलैक। एहिके बाद इसराइली लोकनि गोसेन मिस्र देशमे बसि गेलाह आर ओतऽ ओ बहुत धन सम्पत्ति जमा कऽ लेलक आ ओ फूलैत फलैत ओहिठाम बढ़ैत गेलाह। एहि बातक अहाँ उत्पत्तिके पोथी तकर 47 अध्यायके 27 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। आर याकूब 17 बरख धरि ओतऽ मिस्रमे जीवित छलाह। एहि तरह याकूबक उमिर 147 बरखक भऽ गेलनि। इहो बातक एहिठाम बतायल गेल छैक 47 अध्यायके 28 पदमे। एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी कि एतेक गम्भीर अकाल पड़लाक बादो याकूब आ हुनक परिवार ओहिठाम सुरक्षित छलखिन, किएक तऽ पिता परमेश्वर हुनका एकटा नीक पुत देने रहथि आ दोसर कारण रहै कि याकूब सदिखिन परमेश्वरक संग रहैवला मनुख छलाह। हुनका मनमे परमेश्वरक प्रति कोनो तरहक अश्रद्धा नहि रहनि, कोनो तरहक अविश्वास नहि रहनि। अब तऽ अहाँ एहि बातक बुझि रहल छी। जहन इसराइलक मृत्यु काल आबि गेलैक तहन ओ अपन पुत यूसुफके बजा कऽ कहलनि कि जँ अहाँके अनुग्रह हमरा ऊपर अछि तऽ अहाँ अपन हाथ हमरा जाँघक नीचाँ राखि कऽ हमरा संगे कृपा आ आश्चर्यक व्यवहार करू, किएक तऽ हमरा लोकनि एहिठामसँ जायके इच्छा राखैत छी। ई बात 47 अध्यायके 30 पदमे बतायल गेल छैक। अहाँ एहि पदक हमरा लोकनि एक बेर आरो पढ़ैत छी। जहन इसराइलक मृत्युक काल आबि गेलैक तहन ओ अपन पुत यूसुफके बजा कऽ कहलनि, जँ अहाँके अनुग्रह हमरा ऊपर अछि तऽ अहाँ अपन हाथ हमरा जाँघक नीचाँमे राखि कऽ हमरा संगे कृपा आ सच्चाइके व्यवहार करू, हमरा मिस्रमे माटि नहि देब। ई बात ओ अपन बेटा यूसुफसँ कहलखिन। जहन हम मरि जायब तहन अहाँ हमरा हमर बाप दादाके कब्रिस्तानमे माटि देब। तहन ओ कहलनि, हम अहाँक वचनक अनुसार करब। ई बात पूत पितासँ कहलखिन। मुदा जहन ई बात यूसुफ बाजि रहल छथिन तऽ अहूँ बुझि सकैत छी ई बात जरूर हुनका जीवनमे भऽ जेतैक। जहन ओ वचन देलनि तकर अर्थ इएह भेल जे ओ अब काज अवश्यक होइत। प्रभुक दास अर्थात पवित्र दास एहि बातक ऊपर पूर्ण रूपेण आस्थावान रहथि जे ओ हमर काज अवश्य करताह। एहिठाम आब याकूबोके विश्वास भेलनि कि प्रभु जहन ई बात कहैत छथि, ई बात जरूर हुनका जिंदगीमे पूरा भऽ जेथिन। प्रभुक संग हुनक संगति बड्ड गंभीर रहैक। जाय कालमे ओ बहुत परेशान रहथि, ताहू कालमे ओ प्रभुसँ अर्थात अपन बनौनिहारसँ अलग नहि भेल छलाह। इएह रहनि यूसुफक जिंदगीक महान बात आ प्रभुक ऊपर आस्थावानक वाचा इएह रहनि। एहि तरहक विश्वास प्रभु यीशु मसीह हमरासँ वा अहाँसँ चाहै छथि। जँ अहाँक विश्वास एहि तरहक अछि तऽ कोनो बात नहि। एहि तरहक विश्वासक कारणे जँ अहाँ अपन जिंदगी बिता रहल छी तऽ इएह बुझियौ कि अहाँक भाषाके वर्गीकरण वा अहाँक कोनो बातक लेल परमेश्वर अहाँसँ नाराज नहि हेता। एक गोटे कहलखिन कि हम विद्वान नहि छी, तऽ की प्रभु हमरासँ प्रेम करताह? हम हुनका कहैत छियनि, जँ अहाँ विद्वान नहि छी कोनो बात नहि, एहि बातक लेल अहाँ चिन्ता नहि करू। जँ अहाँ पढ़ल लिखल नहि छी तकरो लेल कोनो बात नहि। जँ अहाँ प्रभुसँ प्रेम करै छी तऽ प्रभु अहाँसँ प्रेम करताह, ई बात बतायल गेल छैक। हम कोनो अपना दिससँ नहि, मुदा परमेश्वरक वचनक दिससँ बाजि रहल छी, अर्थात प्रभुक वचनसँ बाजि रहल छी। प्रभुक वचनमे ई बात बतायल गेल छैक। पवित्र पोथीमे लिखल गेल छैक कि हम तऽ दुख देबऽके लेल नहि, मुदा हम सबके शान्ति देबऽके लेल एहि संसारमे आयल छी। जहन प्रभु शान्ति देबऽके लेल ई संसारमे आयल छथि तऽ हमरा लोकके कोनो बातक चिन्ता करैके आवश्यकता नहि अछि। परमेश्वर इस्राएली लोकक रक्षा कयलथि, ठीक ओहि तरहे ओ अहूँक रक्षा रखवाली करताह, किएक तऽ ओ अपन वाचामे पक्का छथि, किएक तऽ ओ अहाँक प्रभु यीशु मसीह छथि। आब देखियौ, एहिठाम एकटा बड्ड नीक बात उभरि कऽ सामनामे आबि रहल अछि। ओ कथा थिक प्रभु यीशु मसीहके प्रेमक बुझनाइ, तकरा समझनाइ आ तकरा अपना जीवनमे लागू करनाइ। जँ ई तीनोटा बात अहाँक जिनगीमे शुरू भऽ गेल अछि तऽ अहाँ एहि बातक खूब नीक जकाँ बुझि सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह अहाँक संगे छथि आ केओ हुनकासँ अहाँके अलग नहि कऽ सकैत अछि। किएक तऽ परमेश्वरक पोथीमे लिखल छैक, बाइबिलमे लिखल छैक कि जँ परमेश्वर अहाँक संगे छथि तऽ अहाँक विरोधी के होइत? मानि लियौ जँ अहाँक केओ विरोधियो छथि तऽ पिता परमेश्वरक ई वचन अहाँक जिनगीमे काज करत आओर कोनो व्यक्ति, कोनो मनुख अहाँक विरोधी नहि बनि सकैत अछि। ठीक ओही तरह अहूँक रक्षा रखवाली परमेश्वर करताह। एहि बातक अहाँ खूब नीक जकाँ बुझि सकलहुँ। एहि सम्पूर्ण मनुख जातिक ऊपर उद्धारकर्ता बनि कऽ जहन प्रभु यीशु मसीहके एहि संसारमे पठाओल गेलनि तऽ कोनो खास मनुखक लेल नहि, कोनो खास जातिके लेल नहि, कोनो खास देशक लेल नहि, मुदा सम्पूर्ण राष्ट्रक लेल आ सम्पूर्ण दुनियाक लेल प्रभु यीशु मसीहके एहि संसारमे पठाओल गेलनि। यैह बात प्रभु अहाँसँ चाहै छथि। फेरो हुनकासँ कहलनि कि जँ अहाँ हमरा संगे शपथ खा रहल छी, हुनका संगे शपथ खयलथि। तहन इस्राएल अपन एना कहियो सिर हिला कऽ अपना आराधनाक मुद्रामे मूड़ी झुकौलथि। एहि बातक हमरा लोकनि उत्पत्तिक पोथी 47 अध्यायके 31म पदमे देख सकलहुँ। एहि आखिरी पदमे ओ अपन परमेश्वरक श्रद्धामे नतमस्तक होइत छथि। एना कहियो कि आब आखिरी समयमे ओ प्रभुसँ अपन नेह लगाबैत छथि। कहल जा सकैत अछि जे याकूब आब पूर्ण रूपेण प्रभु यीशु मसीहके अपना हृदयमे स्वीकार कऽ चुकल छथि, कऽ चुकने रहथि। ई बातक हमरा लोकनि बाजि सकलहुँ हँ। तहन हम अहाँसँ कहब कि आजुक अध्ययनमे अहाँ बहुत किछु सीखने होयब। हमर ई पूर्ण आस्था अछि, पूर्ण विश्वास अछि। एहिके बादो जँ अहाँ चाहै छी तऽ कोनो बात नहि, हमरा एहिठाम पाती लिखब। जेहक अहाँके इच्छा अछि हमरा लोकनिक पातीके उत्तर देब। मुदा अब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। पिता परमेश्वर अर्थात प्रभु यीशु मसीहके प्रेम अहाँक जिनगीमे सदिखन बनल रहैक। आमीन।